राधे राधे, गोर लागै छी सबके। हम आरती मिश्रा समस्त मिथिलावासीके गोर लगै छी आओर पुत्रदा एकादशीके सबके बहुत बहुत शुभकामना। आओर के सब केने छी से सब राधे राधे लिखि कऽ कमेन्ट्समे बतायब। हमहूँ केने छी। तऽ जय श्री हरि। तऽ अहाँ सबसँ एगो निवेदन यऽ जे हमर फेसबुक परमे I D हम बनेने छी, मिथिलाके वासीके नामसँ हम I D बनेने छी। तऽ अहाँ सबसँ विशेष आग्रह यऽ जे ओहि I D के कनि अहाँ सब हमरा फॉलो कऽ देबै आओर अहाँ सबसँ विशेष निवेदन यऽ। एहिके लेल हम बहुत बहुत अहाँ सबके आभारी रहब। यूट्यूबोपर छै मिथिलाके वासीके नामसँ आओर इन्स्टाग्रामपर सेहो छै मिथिलाके वासी नामसँ। ई मिथिलाके वासीके नामसँ जे हम पेज खोलने छी फेसबुकपर मे, तऽ ओहिपर मे हम मैथिलीमे गीत नाद, पारम्परिक गीत नाद सब गायब आओर किछु वीडियो सेहो हम डालब, जेनाकि ब्लॉग बनाकऽ, तऽ ओहो हम अपन जे खाना पीनावला वीडियो सब डालब। आओर अहाँ सबके हमर आवाजमे अगर गीत नीक लागत या नीक लागैत हैत, तऽ अहाँ सब एहि चैनल पेजके सब्सक्राइब कऽ देबै आओर फॉलो सेहो कऽ देबै। तऽ जय मिथिला, जय मैथिली।